की कहबै, आजकल दुनिये बुझाय बदलि गेल यौ। एगो बात पर गौर करै छियै? की बात? हमरा सबके देखियौ, कतहु कोनो टेंशन नहि, मजा से खैली पीली घुमली, घरमे अपन किछो भेल कोनो मतलब नहि। हमरा सब ओते बबुआनी के करतै? हम सब केहनो भेली, घरमे जे हेतै हेतै। हमसब तऽ बाहर छी ने, बाहरके बात कैली कते बढ़िआँ। घरमे केओ किछो करू, अपना सब मिलके बैठू ने, भऽ गेलै। हँ, उहे बात है ने। खाउ पीऊ, चौक पर घूमू फिरू। देखबी तऽ हमसब एनी टाइम चौक पर रहै छी, बाजारमे घुमली खैली पीली, घरमे अपन घर वाला करती ने। ओ चौके में बैठबै तऽ होतै? बाल बच्चा वाला छी। हाँ। मतलब बाल बच्चा वाला छी तऽ कुछ कमाहू पड़लै ने। नहि, कमाबी तऽ पड़लै। एना कऽ होतै? सब दिन चौके में रहबै? बेरोजगारी बैठला से तऽ नहि हेतै। बेरोजगारी। घर में घर वाले की करै? घर वाले? हाँ? घर वाली अगर एक लबज बोल दूक ने, तऽ ओकरा तऽ हम गोन गधैया के मारि मारै छी। हमरा सबके तऽ नहि, नहि। तऽ डर रहै छै, सुटकल रहो कथी लए? सब आदमी एके रंग आँख के जे रहै तरलक छै। एना तऽ किछो सुटकि गेल। हमरा सबके घर वाली अगर एक बेर कस के मात्रे बाजि दूक ने, एहन गोन गधैया के मारै छी कि उ तऽ नहि नहि, हम जे कहै छी कि 5टा औरी एके रंग के है? ये जियब तऽ राजा रजबार जी का जियो। सबके अपन अपन स्टाइल होइ छै। सबके अपना सबके तऽ मौजे मौजे है नी। की करबै, नसीब अपना सबके रे भाय। ओ तऽ अहाँ सब जोड़ा हम अभी बैठ रहल छी। पार्टनर जेहन आदमी होइ चाही। अभी अहाँ सब जोड़ा बैठ रहल छी तऽ मुँह मे के पान खत्म होइए। नहि, तऽ नहि, खैनी होइ छै। खाइ ला समस्या हो। पार्टनर भेलै से आदमी छोड़ू ने। बंसिया ठीक नहीं ने तोरा आवा तऽ बंसिया हमरा तोरा तऽ भनसिया देखने डेराइ छी। आँय, गारि बेजत कैलक। केना केना बनेली बंसिया? केना के बनैली? दबा के राखऽ पड़ी है ओकरा। जे अहाँ कन्हा पर चढ़ेबै तब तऽ सर पर चढ़ि के नचबे करत ने। हमरा सबके तऽ मुथू जाइ छी तऽ कोनो कतऽ सीधा चौक गेली कतऽ। तऽ हमसब डेराइ छी ने घरवाली से, बात ओ है ने। की करू पार्टनर, पार्टनर जेहन बाप मान लियौ पार्टनर अहाँके तऽ। पार्टनर के मानली ने? हाँ। ए, मगर बात बड़ाइए हकै हो, हमरा लगे शंका ओइ घर वाली के करो छोड़ दे, मौगी सन साइड कतऽ मिलतै पार्टनर केना भाई? नहि नहि। सही बात। नहि नहि, पार्टनर हमरा के हम सबके देखै छी। ओहन बात नहि बाजू पार्टनर। हमरा जे कहियो देख लेब, कहियो के बात कहै छी। नहि, ओ बात नहि बजली, हम दोसर बात कहलियै, ओकरा सुनि लेलियै। सुनि लेलियै कि ओहन बात नहि सोचू। घरवाली के जते दबा के रखबै ने, ओते बढ़िया है। एह। बहरा हम सब किछो करै छी देखै ने छी खाइ पी छी। पार्टनर, एह, पार्टनर सही पर बाप। अब हमहूँ जे जेबै ने सार, नहीं, नहीं। हम सार बेटी के देखै छी रे मोच दे के तऽ ई तोरा पार्टनरे जे हम अहाँके बात हमरा सुटेबुल लागल। सूट लागल ने? एकदम ढंगर है। ओकरा कोरा में लेबे नहीं करू, कन्हा पर चढ़ेबे नहीं करू। चढ़ेबै तऽ सर पर तांडव करऽ लागत। दबा के राखू। तोर काम कथी हौ? भनसा कर राखियो। हम जब चल अबै छी घरे तऽ खाना निकलक चाही। हमरा सबके देखऽ लगियो कनका आँच फूकि दू ने। एह बाप रे, आँचो फूकै छै? कथी करू पार्टनर, डरे। पार्टनर जेहन अब होइ चाही। अब बेरोजगारी छी भाई, काम नहीं मिले है, काम नहीं करे छी, की करबै? ओहि पार्टनर के पूछियो, हमरा जोरे बराबर रही है। हाँ भाई। हाँ, सही बात है। हे बाजारे पर रहली, घुमली फिरली, खैली पीली, घरे मन भेल तऽ गेली। घरे जाइते मात्र खाना निकलिए कैला चुई बजते आ चाय बजते आ एनी ओनी के बात। ठीक है पार्टनर, हमहूँ आइ पार्टनर जेहन बने चाही, मर्दबा वाली बात कहै छै पार्टनर। चल बड़ा आइ अपनो सबसे आगे सोचे पियब पड़तै। एक बोतल बाजार पर। हाँ। तब तब त ताकत नहीं पावर अपनी दारू में तब फर्क बता। हाँ। हाँ। केना? पार्टनर। हाँ। ई बात तऽ सही कहली बाप रे। कनि सुर पानी चढ़ा के ओहिमे ताकत अबै है। ताकत अभी है, यहाँ के बुझेबे नहीं करत। उ कैला अहाँ डरे किछो बाजत कहियो? नहीं पार्टनर, नहीं सोचू है, जखनी पड़तै तखनी आइ देखाबी के। पीती एक गिलास कनि बेसी से। हाँ। तब वही जे तब कनि बातो फुरेतै। गेटे में से थरकबे नहीं, कबे बाहर निकल। कतऽ छै? हाँ, सही बात। आइ आयल छी हम हाथी किनने आयल घोड़ा। हाँ हाँ ओहने करक चाहिए, घरवाली के क्यों नहीं चढ़ाए? नहीं नहीं, पार्टनर जेहन बने चाहिए। राजा रजबाजी का जियो, नेताजी का जियो। तो पार्टनर, देश के अवस्था तेहने है, काम नहीं मिले है, विदेश जाओ तब देखे छी कहीं कोन पासपोर्ट बनबे पड़े, कथी कहै छै ओकरा, नेपाली परिचय पत्र। नेपाली परिचय पत्र। आ देखियौ नेपाली परिचय पत्र कहै है, मगर नागरिकता में से तो फोटो हरा देल, हटा देलकै। हाँ नेपाली के पहचान कते, ढाका टोपी दावरा सुरवाल, वो सब देश के अपना अपन पहचान पहचान होइ छै। हाँ। मगर अपनो देश में रहे, मगर वो हटा देलकै। अच्छा। आब दोसर कानून लगलै, कहै छै कि नेपाली परिचय पत्र बनाओ तब पासपोर्ट बनत। अच्छा। ओहू में तो कम से कम नेपाली है पहचान है कहते, ओहिमे कम से कम टोपी ढाका टोपी तो रहक चाही चाही ने, ने। तब ने नहीं, पहचान नहीं, है कि नेपाली है। केना भेलै मालूम है? अभी कहै छै ने नेपाल में कथी एन टी टी सी की एन सी सी MCC। MCC। हाँ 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 अमेरिका वाला सब आ गेलै। उहे भी कहै छै चलि एलै, ओकरा सबके अब नियम कानून कथी है लागू। वो बात सब छोड़ो, अब वो बात सब तो सरकार के बात है, सरकार जना करती तो चल ही पड़ती। हम अहाँ तो जनता छी। अपना आप में तो पहुँच सकै छी ने, हाँ। अपना पार्टनर में कथी अपना कमी है, में मन बुझावा तऽ मन पड़लै, बुझाबऽ कतऽ पड़तै, जेतै, अपना सबके पहुँच कतऽ है, कतऽ है? हम अहाँ गाँव में रहऽ वाला आदमी, रहऽ वाला। गाँवे में राजा जी का जियो। अब उ सरकार के बात है, जे बनबे पड़ती बनते, नहीं बनबे पड़ले नहीं बनते, जेना करते तेना हाँ करबै। वो तो ठीके है, पर मगर भैंसिया वाला बात हमरा दिमाग में घुमैया। एह पार्टनर, एहन बात छोड़ू ना, पार्टनर जेहन बनू की वही तो बात कहै छी हम, साँझ में जेबै और स्वाग दारू आ मुर्गा के मांस धऽ के घटरबै आ ताब जेबै सार शान से जाओ। साँझ से हाँ। बटम की खोलि लेबै, पूरा टंच भऽ सीधे बटम खोलि के ए मौगी अथिया थरका के कहियो। तब। हाँ, थरका के कहियो। ई भेलै ने मर्दा वाली बात, एहने करही पड़तै। कहूँ जे उल्टे जे कुम्हरल को तऽ हमरा तऽ पार्टनर के बात विश्वास नहीं लगे। देखे जेतै सेतबा घर वाली लग के देखते कहबै तभी ने बुझतै, उ लाजे नहीं वो तो बजे तऽ अपना सब। हो पार्टनर, ओहन बात नहीं होइ है। अगर जे ओहन बात जे रहत ने, कान में बजायब ने, एहि कान के गुज ओहि कान में धऽ देब, आ एन्नी से बजायब तऽ यही काज के गुज एहि कान में धऽ देबै, तब देखियौ ने अपने लाइन पर चलि आयब। नहीं नहीं, सही बात कहैत होतै पार्टनर। जे ओकरा डोज देबी तब ने होतै। आइ हम ओकरा देखब। नहीं नहीं, अब घूमता नहीं। हमरा तऽ एना तक तो हम तऽ रहली सुट कल। मौगी मौगी होइ, मर्दावा मर्दावा होइ। ये बात तो सही, कहियो भी मौगी नीचे रह मर्दे ऊपर रह, मर्दे जहन बना। आइ तब तऽ साँझ में पियऽ पड़तै। हाँ पार्टनर, आइ मूड तऽ पहिले हे, बनाबे पार्टनर। पड़तै। चलू, पान खाइके मन होइ बजा। हाँ, हमरा तऽ कनी देर तक पान नहीं रहैए मुँहमे तऽ निम्न नहीं लगैत रहैए, बुझायल कब खाओ। अब अहाँ सब जोड़े बातचीत करऽ चलि आयल छलियै, अब जाइ छी पान खबै, कनी घुमबै फिरबै आ तब जबी साँझमे घरे। हाँ पार्टनर, चलो चलो पाने खाइ ला चलो ल। होतै पार्टनर, चल। चलो। जाउ अहाँ सब बजा दिसन, चलू। हाँ चलो, पान खा के अबै छी। कल्चर तऽ हेबे नहि करे आ फुटानी करे बहरा ले, शरम एको दिन लगी हब। साथी सब जोड़े गेल छलियै। कोढ़ीबा कहाँ के बजर खसुआ नहीं तन खाली रहे साथी सब, वही साथी सब जोरे पेट भरत कि घर वाली के पालबै? हम पूछे छियै, दारू पी पी के जिंदगी कुटाबै कि कमाबै धमाबै तब ने होतै? कते बजने छी। कथी कथी बजै छियै हैं? ला शरम कनको नहीं लगिया। साथी सब जोड़े तऽ घूमै छी नि बाजार पर, और कथी कऽ देलियै? ये साथी सब तऽ बिगाड़ के अहाँके धऽ देलक। बजर खसुआ पर फुटा के तऽ शरम लगबे नहीं करी हवा टुनकी वाला नहीं तन। चुपचाप काम धंधा करू आ साथी संग छोड़ू। पार्टनर। पार्टनर। भौजी, की भेल गे? कथी भेलै बजै छी? एकरा बिगाड़ के अहाँ करा देने छी अहाँ सब। भौजी, हमरा तऽ बाप रे बाप, चौक में के हमरो बिगाड़ देने रहे के दारू पी के। हमहूँ कहलियै दारू, हमर तऽ बड़ मौगी रहे, हम जतने रहै छी बड़ से कहबै कि। आहाहाहा, जतने रहिए एकरा तऽ हम जतबै आ कदरा हमरा जतै हवा, घर में दाल चाउर हेबे नहीं करे आ फुटानी बहरा करी हवा। बात करै छलै पार्टनर। केना पार्टनर यौ, बड़का बड़का बात करै छलै। घर में बड़ी बड़ी बात घर में हाँ। से कहै छला। अच्छा पार्टनर, अपना सब चल। चलो चलो, बुझि गेलियै, अपना सबके बिगाड़ि देलकै। हाँ जाओ, एकदम बढ़िया से सुधारबै। हाँ भौजी, जाइ छी तऽ। हाँ जाओ ना, चलू। दाल चाउर घर में हेबे नहीं करे, फुटानी। नहीं करिया बजर खसुआ कहाँ के टुनकी वाला तोरा हम देखबै छी रुक।